हाँ। एगो बात कहूँ? हाँ, कहतू ना। आइ अपना देवर के एगो बात के कंफ्यूज करबे। कथी के? उनका इहा पहचान करबेबे कि दुनू आदमी घूंघट में आबि जाओ। हाँ। अपने जे पहचानथिन जे असलियत कनिया कोन छै आ डुप्लीकेट कनिया कोन छै। हाँ, ई बात तऽ ठीके कहै छथिन। आ लेकिन बेचारा कहीं डर जेतै तऽ कहीं नाटक आर करे लगतै। ई नाटक केना करतै? आइ सोहाग रात के दिन छै तऽ ओ अयतै ने, चिन्हतै ने अपना कनिया के, तब तऽ जे छै से आइ कोनो सामान नहि गछतै तऽ मुँह थोड़े देखऽ देबै। हाँ, ओना ई मुँह बात नहि उघारब। ठीक छै। बुझलियै? ठीक छै। ठीक छै कनिया। तऽ मुँह झाँप लऽ। हँ, आबऽ। उफ, ई पेट के तंग भऽ के कए बेर बाहर निकलू। चलू जा, दूगो के लिए एगो बिया, दू दू गो छै कन। साड़ियो कोन पहिरलक छै? ओ तऽ पीला रंग के साड़ी छै, यहाँ तऽ पीलो नजर नहीं आबै छै। यहाँ तऽ दुनू दू रकम साड़ी छै। फिर ई के एले, फिर ई के है कन? अरे, रुको, हमरा संगे जरूर कोई मजाक करे है लगे कि नहीं। मजाक करते तऽ ई के छै कन? ई है? नहीं नहीं, ई होते। नहीं नहीं नहीं, ई भऽ सके हमर कन। अच्छा, दुनू नहि नहि कहै छै। हमरा लगे दुनू मिलके ठकि रहल छै। दुनू में से कोई नहि है। हमरा लगे हमर कनिया कहीं और होत। नहीं, मुँह तऽ उघारबे करबै, अपने पता चलि जेतै के है कन। कनि देखिए कनि मुँह। उघारे से पहिले किछु अहाँके गछऽ पड़त। हाँ, ई कनिया है मेरा। आइ तोरी के, हम तऽ कहै छलियै। अच्छा बोलू ने, कथी गछबै? मूड़ी नहि उघारा देबै अहाँ? नहि उघारा देबै तऽ एम्हर छै ने, अहूँ नहि उघारा देबै तऽ के भऽ सकै छै? शायद ई दुनू कहीं डुप्लीकेट नहि ने छै? हमरा कन्फ्यूज किया कऽ रहल छै? तऽ अहाँ उघारा दिअ ने। हम उघारऽ देब एहि शर्त पर जे किछु अहाँ जे छै से गछू, मुँह देखाइ देबै, तखने अहाँके मुँह देखेबै। मुँह देखाय देल जाइ छै आइ के। हमरा कनिए से मतलब है। आँय, आब अहाँ की भऽ गेल? अहाँके की दिक्कत छै तऽ? मुँह देखाइ देबै तखन ने मुँह उघारबै। आब दुनू में से मुँह उघार के देखे किछु पड़तै। गछू। कुछ गछो कि एके गो आदमी के धरे पड़तै, कियाकि ओते पाइ तऽ छै ने जे गछबै। अच्छा, कुछ कथी लेबै, कनि बतेबै तब ने। गिफ्ट लै वाला ओ कहै नहि छै, गिफ्ट दै वाला चुप्पा से जे कहै छै से गछि दै छै एक बेरमे आ दियौ। हे भगवान, हम तऽ फँसि गेलहुँ। गिफ्ट में कथी कते मांगते? गिफ्ट तऽ मांगे छै, गिफ्ट दै में तऽ दिक्कत नहि छै। केनाहितो व्यवस्था कऽ के देबै कनिया के, तऽ कनिया के चीज तऽ हमरे होतै। किन्तु कनिया में से है कोन? आ कहीं गलत के दऽ देलियै आ गछि लेबै तऽ फेर जुर्मे छै। एहिमे से पकड़ा लै छियै। ई अंगुली कनि पकड़ियौ तऽ। हाँ, ए तोरी बहिनी के, याद छै हमर कनिया। अच्छा, कथी लेबै? कथी लेबै? जे अहाँ अपना खुशी से गिफ्ट देबै से दियौ। खुशी से 11 गो रुपया दू तऽ चलू। से कोना हेतै? आँय? से अच्छा। केना? अच्छा, 12 गो लऽ लेबै। ओ कुछो सोना गछू। सोना? हम्म। बड़ा कंफ्यूज में छै। अगर हमर कनिया नहीं हो तो वो दिक्कत छै। आइ काल्हि लोग एहि पर विश्वास करै छै। हमर शायद विश्वास पूरा होते कि नहीं, देखै छियै। गाँव घर के विश्वास कहीं भऽ जाए। सोना, अच्छा, के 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 कते में मिले छै? कान के झुमका एक भरि के चाही। एक भरि नहीं समझै छियै, ओकर दाम कते है? ज्यादा नहीं छै, 1,20,000। 1,20,000? यहाँ करोड़ों के कनिया जे छै से अहाँके छूट हाँ, से जायत। तऽ कनिया तऽ करोड़ो के छै कि नहि छै के? अहाँ हमर कनिया छियै तऽ कि अहाँ छियै? दुनू कहै छै नहि, नहि कहै छै हाँ, फेर कहै छै नहि। जे होतै देखल जेतै। उंगली पर विश्वास, सब भऽ जेतै पास। ठीक छै, 1 लाख। तऽ गछलियै? हाँ हाँ, हम दे तैयार छी, जाउ। कान के झुमका। कान के झुमका के अहाँके पाइ दऽ देब, अहाँ कीन लेबै। ठीक ठीक, 1,20,000। कोई बात नहीं, फिलहाल दऽ देबै, बाद में तऽ लैए लेबै। अपने कनिया है। अच्छा, हमर कनिया। यौ बौआ। ई तऽ 76 भौजी निकलले एकदम। एना कहीं करे है भौजी? तऽ केना करै छै? आँय, नहीं ठकबे आइ अपना देवर से तऽ ठकबे कहिया। हम सोचबे न कलिए जे हमर भौजाई हो सके छै, कियाकि हम अहाँ तऽ आइ तक एना नहि मजाक केलिए छै। अहाँ से नहि ठकतो रहे तऽ ठकतो रहे केकरा से? अहाँ तऽ रहिए मक्की चूस जे दुहारि छेकलहुँ तऽ किछो एगो फुटल कौड़ी नहि देलहुँ, तऽ आब तऽ गछलिए 1,20,000, आब तऽ दियैये पड़त। आब केना हम केना जरूरी छल अहाँके? अहाँ केना मुँह नहि से जरूरी? बोल के बोले के लऽ लेतियै। ना ना ना, मुँह से बोलतो रहे तऽ अहाँ नहि दै वाला रहिए। आब हम जाइ छी 1,20,000 लऽ कऽ आउ। भगवान, कभी सोच नहीं सकलिए जे बुटना 1 रुपया केकरो दै वाला नहीं, ओ 1,20,000। हे भगवान, बाप रे बाप, 1,20,000। ये कम से कम अहाँ हमर कनिया छलै तऽ छुट्टी नहीं काटि सकै छलियै जे भौजी मजाक करे? हम की करती रहे? हमरा दीदी जे कहथिन सेहे ने हम करबै। हाँ तो जे करते आप जाओ, जे हो कमाए तो हमारे सब तलग है। अब तो वो पाए तो छै नहीं कि दिए पड़ते सूद पर। बड़ जुलुम दीदी भऽ के तऽ गेल। गछि लेलियै ओते, आब हमरा गछियौ ने। अब अहाँके कथी गमछू? आँय, हम रहले कथी? बर्बाद भऽ गेलियै एहि पैसा से। 1,20,000। छोड़ू, अहाँ तऽ बुझे वाला छी अहाँ। छोड़ू, अहाँ कम से कम अहाँ मुँह फ्रीयो में देखऽ दियौ। बाप रे बा, कते सुंदर भगवान नीक मुख देखने छलै। या मुँह अहाँ एहि मुँह में रहतियै तऽ 1,20,000 तऽ अपने घर में रहि जेतै ने। हैं, आ ओ छिहत्तरी भौजी हमरा ठकि लेलक। बाप रे बा, चलू। अब तऽ मुँह देख लेलियै, हमरा की देबै? आब अहाँके की देब? हम्म आब अहाँके की दू हम? अहाँके लिए तऽ पूरा शरीरे छै हमर, अंग अंग शरीरे में लिखल छै फगनी फगनी फगनी। अब कथी देबै? भौजी के तऽ देलियै 1,20,000 तऽ रुपया। अहाँ अपना खातिर के लिए नहि घाटा, हमर घाटा के लिए अहाँ अपने। अहाँ की सोचलियै, हमर घाटा लगतै? गलती तऽ हमरे छलै, लेकिन कोनो बात नहि छै, लेकिन तैयो तऽ गछबै ने जे देब जहिया पैसा होतै या। अब जहिया पैसा होते तहिया। हाँ। सब कुछ तऽ अहें ला कमेबे हम। अब पहले भौजी के पहले ऋण शोध करबे तब ने। केहन गछन गछा लेलक, हे भगवान। देख कऽ नहि घूंघट उठा भेल अहाँके। अच्छा छोड़ू, जे भऽ गेलै से भऽ गेलै। कम से कम सोहाग रात के मोहाग रात नहि बनबू। चलल जाय, चदरा में गदरा मंगायल जियल जाय। तकिया कहाँ छै? हंस रहे थे। भऽ गेलै से तऽ भऽ गेलै। आब जे हो तऽ अहाँके सुबह देब, किन्तु फिलहाल जे रातिमे छै चदरा में गदरा मंगा लियल जाओ। हम तऽ इतने कहब। आब तऽ चलू। ठीक छै, सुत रहू। घाटा लगा सुति रहिए। तब की टेंशन पहिले से तऽ जब हमर तक हमर कपार फाटै छी। जब तक हमर सामान नहि हेतै तब तक हम किछु नहि होइ देब। हटू, सुतै दिअ। हटू ना आब। एना नहि हटि सकै छी सोहाग ए, राति सुतू सुतू। गेल नहि भौजी सुतै ला, हमरा सुतै हमर हमर जवानी अभी कचकचेबे केलक। चलू, सुतू जाउ। एना नहि, नहि करियौ। ई हे, एना नहि करियौ, एना नहि।